स्वागत अछि मिथिला 24/7 पर। हम छी शोभन झा। आइ एकटा विशेष व्यक्तिके साथ हमसभ वार्तालाप करै लए छी जे पूर्वमे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदके मधुबनी जिला संयोजक रहि चुकल छथि आओर प्रदेश कार्य समिति सदस्य सेहो छथि, गीतेश जी। गीतेश जी, अहाँके स्वागत अछि। जी नमस्कार। अहाँ अपन बारेमे किछु बतैयौ। देखियौ, हम बेसिकली छात्र राजनीतिसँ बिलोंग करै छी, छात्र राजनीति करै छी आओर पूर्वमे विद्यार्थी परिषदके बहुत दायित्व सेहो निभेने छी। एखन हम दायित्व मुक्त छी। वर्तमान समयमे 2 साल मधुबनी जिलाके प्रदेश कार्य समिति रहलहुँ, प्रदेश का जिला संयोजक रहलहुँ 2 साल लगातार मधुबनी जिलामे। आओर जे हमर पठन पाठन भेल अछि ओ इण्टर जे जे भेल यऽ हमर आइ कऽ मधेपुरेसँ भेल यऽ, अपन क्षेत्रेसँ भेल यऽ। आओर स्नातक आओर स्नातकोत्तर हमर जे छै पटनासँ भेल यऽ, कॉलेज ऑफ कॉमर्स। छात्र राजनीतिमे अबैके कोना प्लान बनल हँ अहाँके? देखियौ, छात्र राजनीति जे हम पटना गेलहुँ, जे ओतऽ हमरा सबके समस्या भेल, बराबर समस्या झेलऽ पड़ै छलऽ एहि साइडके आदमीके। ओतऽ गेलाके बाद जे स्थानीय लोकलिटी होइ छलै, जे सब विषय ओहि सब दृष्टिकोणसँ देखैत विद्यार्थी परिषदके कामकाजके देखैत जे छै विद्यार्थी परिषदमे रुचि रहल, ओकर कार्यक्रमके देखला पर आओर विद्यार्थी परिषदमे सक्रिय भऽ गेल। अहाँके कोनो कोनो प्रेरणादायक व्यक्ति एहिमे? देखियौ, हमसब जे छै आदर्श हमेशा जे छै स्वामी विवेकानन्द जी रहलथि आओर संगठनके जे मूल मन्त्र छलै ज्ञानशील एकता, ओहिपर काज करैत रहलहुँ। अहाँके जहन मधुबनी जिलाके जिला संयोजक बना कऽ भेजल गेल संगठनके द्वारा, तऽ अहाँके किछु उपलब्धि? देखियौ, ओतऽ विद्यार्थी परिषद बहुत सारा इकाइ नहि चलै छलै ओहि समयमे। आओर एना कहियौ कि हमसब जाहि समयमे हम आयल रही, ओहि समयमे जे छै विपरीत सरकारके सङ्गे काज करनाइ अपना आपमे एगो जे छै बड्ड पैघ उपलब्धि अछि। ओहि समयमे संगठनके जे छै चलनाइ, संगठनके साथ, युवाके साथ, युवाके कामकाज करेनाइ, कॉलेजमे जे छै गुण्डागर्दीके समाप्त करैमे योगदान देनाइ, युवा सबके सक्रियता केनाइ, इएह उपलब्धि अछि। खबर यऽ हमरा लग जे अहाँके जे पुरना सहयोगी सब छलथि से अहाँके छोड़ि कऽ जा रहल छथि। नहि, ई तऽ अहाँ लग यऽ, हमरा लग तऽ नहि। खबर आयल हन हमरा लग जे पुरना बहुते जिनका जिनका अहाँ पकड़ि कऽ अनलियै राजनीतिमे, छात्र राजनीतिमे अङ्गुरी पकड़ि कऽ, ओ अहाँके छोड़ि देलथि। या कोन महत्वाकांक्षा अहाँके व्यक्तिगत या हुनकर व्यक्तिगत किछो? आब व्यक्तिगत तऽ हुनके सबसँ पुछियौ, हमर तऽ कोनो व्यक्तिगत नहि रहल हँ, नहि यऽ। मधेपुर कॉलेजके बारेमे किछु बात कऽ लेल जाय। मधेपुर कॉलेजमे अहाँ सब 2 बेर 3 बेर चुनाव लड़लियै हन एखन तक विद्यार्थी परिषद अहाँके देखरेखमे। कहलियै बीकॉमके पढ़ाइ शुरू हेतै, शिक्षकके नियमित हेतै, की भेल बीकॉमके पढ़ाइ? देखियौ, बीकॉमके पढ़ाइके जे छै लेटर अहाँके 2 बेर जाँच टीम विश्वविद्यालयसँ आबि गेल, राज्यपाल महोदय लगसँ सेहो लेटर आयल छनि। एतुक्का कॉलेज प्रशासनके ढीली रवैयाके चलते जे छै एहि सेशन रहय कि 2020मे पुनः चालू कोनो हालतमे हैत, लेकिन जे एखन महामारी चलि रहलैए ओहिमे किछु कहनाइ मुश्किल अछि। तैयो अहाँ सबके हैत ने किछु जे प्लान जे कहियासँ शुरू भऽ जेतै, फेर नवका सत्र अबैवला छै, रिजल्ट आबि गेलै हन इंटरके? 2019के लेटरो छै। लेटर ओना एखन हमरा लग नहि यऽ, लेकिन लेटर अछि हमरा लग, हम अहाँके बादमे देखा देब। आओर कॉलेजमे सेहो उपलब्ध छै जे पिछला बेर 5 सदस्यीय टीम आयल रहथिन विश्वविद्यालयसँ, ओहिमे छात्र संघके साथ बैठि कऽ जे छै बैठक भेल रहै, बैठकमे निर्णय लेल गेल रहै। पुनः भेलै कि जाँच रिपोर्ट सौंपल जायत आओर एतऽ पढ़ाइ चालू भऽ जायत। छात्र राजनीति आओर मुख्य धाराके राजनीति दू तरहके राजनीति होइ छै। अहाँ छात्र राजनीति किया चुनलियै? देखियौ, जखन बेसिकली आदमी पढ़ै छै या अनुभव लैके होइ छै तऽ पाठशाले जाइ छै। डायरेक्टे जे छै लोक कतहु नहि चलि जाइ छै। शुरुआती अध्ययनके बादे जे छै आदमी किछु कए सकैए। मुख्य धाराके राजनीतिमे अबैके विचार? ओ तऽ समय पर छोड़ि दियौ। खबर तऽ इहो यऽ जे अहाँ आबैवला विधानसभा चुनाव लड़ैके तैयारीमे छी। नहि, ई चीज पर हम एखन नहि कहब, कियाकि तऽ एखुनका जे स्थिति चलि रहलै हँ ओहिसँ सब हम एकेगो कहब कि एकजुट भऽ कऽ ओहि महामारीसँ सब आदमी उबरी आ ओकर जे छै ओकरासँ लड़ैके पूरा तैयारी रहल, लड़ी आओर ओकरा हरा कऽ भेजी। झंझारपुर अहाँके किछु समय कर्मभूमि रहल, जनता कॉलेज झंझारपुर। झंझारपुर कॉलेजके बारेमे किछु कहियौ, जनता कॉलेजके बारेमे। देखियौ, झंझारपुर एखनो हमर कर्मभूमिए यऽ, रहऽ नहि अछि आओर हमेशा रहत। आओर हम पहिले कहै छी, चाहे ओ झंझारपुर होइ, मधेपुर होइ या मधुबनी जिलाके कोनो भी कॉलेज होइ, 13 कॉलेजमे सँ कोनो भी कॉलेजके जे परिसर छै, ओहि परिसरमे हम हमेशा रहलहुँ, हमेशा रहब। आओर एखनो बहुत सारे लोक सँ छथि आओर बराबर एनाइ जेनाइ कोनो ने कोनो रूपसँ होइत रहैए कार्यक्रमके माध्यमसँ। जाहि समयमे आयल रही, ओहि समयमे एगो चाहे ओ झंझारपुरके जनता कॉलेज होइ, ललित नारायण जनता महाविद्यालय होइ या मधेपुरके हर्षपति सिंह महाविद्यालय होइ, राजनीतिक लोकके चुंगलमे रहनि। ओहि चुंगलसँ मुक्त करबेनाइ, ओतयसँ जे छै विद्यार्थी परिषदके जीत अपने आपमे बड्ड पैघ चीज छै। आ दोसर गप छै काज केनाइ। अहाँ जहियासँ विद्यार्थी परिषद जाहि कैम्पसमे जितलै हँ, ओहि कैम्पसके स्थिति देख लियौ, मधुबनी जिलाके या विश्वविद्यालयके कोनो भी कैम्पसके, जाहिमे विद्यार्थी परिषद जीतल छै, आओर जाहिमे हारल छै, नहि जीतल छै, ओकर दबदबा देख लियौ। अहाँके खुदे पता चलि जायत कि की अन्तर होइ छै विद्यार्थी परिषदमे, अदर संगठनमे। मधेपुरके जे राजनीति छै, एक तरहसँ ओहिमे अहाँ सर्वाइव नहि कऽ पबै छियै? नहि, एहन कोनो गप नहि छै। सच कहू तऽ हमरा लए जे हिसाबके छै, राजनीति एगो फुल टाइमरके जेकरा लए छै, ओकर काज छै। एखन जे हमर सभक छै, ओ शिक्षाके साथ साथ राजनीतिक होइ छै। ताहि लए कऽ शिक्षा शिक्षा अर्जित केनाइ, राजनीति केनाइ वलाके लेल जे छै, ओ छात्रे राजनीति कऽ सकैए। सक्रिय राजनीति जखने करऽ लगबै तऽ शिक्षाके कतहु ने कतहु हमरा किनारा करऽ पड़तै आओर ओ चीज एखन फिलहाल सम्भव नहि छै। हमरा लग किछु क्वेश्चन यऽ, सोशल मीडियासँ आयल यऽ, हम अहाँसँ पूछि लै छी। यऽ एक आदमी पूछने छै, भविष्यमे अहाँ कोन राजनीतिक दलमे जाइ लए चाहै छियै? देखियौ, एखन जे विचारधारासँ हमसभ बिलोंग करै छी, ओहि विचारधारेसँ रहब, ओतहि रहब, ओतहि छी। विचारधारा कोन? जे हमर सब राष्ट्रवादी विचारधारा छै, जाहिसँ अहाँ अहीँ कहलहुँ कि पूर्व जिला संयोजक जे हमर परिचय देलहुँ, तऽ हमर विचारधारा तऽ जगजाहिर अछि, सब जनैए। आरएसएस या बीजेपी? एहन छै, जे राजनीति करैवला होइ छै, ओ राजनीतिक पार्टीमे जाइ छै। मार्गदर्शन विभिन्न जगहसँ आदमी लै छै आओर मार्गदर्शन लेबाक चाही आओर भेटैत रहल हमेशा। हमरा सबके मार्गदर्शन सङ्गसँ भेटैए। मातृ संगठन छी तऽ मातृ संगठनसँ हमेशा रहत। आओर ये बीजेपी पॉलिटिकल पार्टी छै। फिलहाल एहन कोनो हमरा लग तऽ नहि यऽ एखन कि हम इहो नहि कहब कि हम कखन कहिया जाइ छी, नहि जाइ छी। एहि सब तरहक कोनो गप नहि यऽ वर्तमान समयमे। एगो प्रश्न आओर यऽ कि तेज झा भविष्यमे कई भूमिकामे अपना आपके देखै छथिन? ओ तऽ भविष्यके गप छै ने। भविष्य पर तऽ जे हिसाबसँ ओ तऽ एखन भविष्य अहाँ सब जेहन बनबियै, जे सहयोग सभक रहतै, भविष्य तऽ अहीं सब निर्धारण करबै ओहि समय, समय बतेतै। अहाँके लेल राष्ट्रवादके परिभाषा की छै, विकासके परिभाषा? देखियौ, राष्ट्रवाद जे छै, राष्ट्रके प्रति प्रेम, लोकके प्रति प्रेम, क्षेत्रके प्रति प्रेम, वएह असलमे राष्ट्रवाद छै, जे हेबाक चाही हरेक चीज। जे अपन सबके भारतवर्ष छै, ओहिमे मुख्य रूपसँ अपना क्षेत्र, अपन संस्कार, अपन ज्ञान, लोकके जे छै सहायता, इएह राष्ट्रवादके परिभाषा छै। मधेपुर कॉलेजमे बीकॉमके पढ़ाइ नहि शुरू भेलै हन। आसपासके केओ मानिकऽ चलू मधेपुरके बच्चा छथि, हुनका मधेपुर कॉलेजमे बीकॉमके पढ़ाइ नहि भेट रहल छनि। ओ जाइ छथि 20 किलोमीटर आगाँ, 50 किलोमीटर आगाँ। तऽ की कोनो छै आगाँ प्लान? देखियौ, दू तरहक छै अहाँके अहियो बेर। आओर जे बीकॉम वला मुद्दा छै, ओ सीनेट सिंडिकेटमे जे छै, मिथिला विश्वविद्यालयके सेहो जे छै 3 साल 4 सालसँ उठि रहलैए। आओर हम पुनः ई चीज अहाँके बता दी कि दू मुद्दा जे पहिलुक हमर प्राथमिकता रहै इम्हर कि मधेपुर कॉलेजमे स्नातक बीकॉम के पढ़ाइ शुरू हुअ, स्नातकोत्तर पीजीके रेगुलरके जे छै पढ़ाइ झंझारपुर कॉलेजमे हुअ, तऽ दुनू विषय चलि रहलै हँ। दोसर जे ई क्षेत्र छै अपन सभक, ई अहाँके मधुबनी जिलासँ 40 50 किलोमीटर दूर ई क्षेत्र, कोसीके तराई क्षेत्र कहियौ तऽ ई साइडके जे छै, इम्हर मधुबनी जेनाइ, रेगुलर क्लास केनाइ पार लगैवला गप छै नहि बच्चासँ। ताहि लए कऽ बच्चाके पलायन करऽ पड़ै छै। ओ सब चीजके देखैत जे छै, विश्वविद्यालय लए ई गप सेहो राखल गेल छै, राज्यपाल महोदयके सेहो भेजल छनि। बहुत जल्द अहाँके जे छै परिणाम भेटत, पढ़ाइ शुरू। अन्तिम क्वेश्चन एगो। 1 दिसम्बर 2019के छात्र संघके चुनाव भेलै मधेपुर कॉलेजमे। अहाँ ओकर पूरा देखरेखमे छलियै, अहीँके भूमिकामे ओ चुनाव लड़ल गेल रहै। नओ टा सीट पर अहाँ सब चुनाव लड़लियै, एकटा निर्विरोध निकललै संयुक्त सचिव पद पर, बाँकी आठटा सीट अहाँ सब हारि गेलियै। कारण ककरा कहै छियै? देखियौ, सबसँ पहिले एगो चीज हम बता दी कि विद्यार्थी परिषदके कार्यकर्ता जाहि जाहि कैंपसमे चुनाव लड़ै छै, विद्यार्थी परिषदके डरसँ तमाम संगठन सब एक भऽ जाइ छै आओर कतहु नहि कतहु ओ हमर सबके निर्विरोध जीत जे छै ओ हुनका सबके एकता जागृत करैमे मदद कऽ देलकनि। किएक तऽ जब सारा संगठन मिलके सारा पैनलपर जे आदमी नहि ठाढ़ कऽ पेलै, ओ संगठन जे छै के सारा एक भेलाके बाद रिजल्टके परिणाम जे अहाँ देख रहल छियै, आओर सब सीटपर ओ जीत गेलै। दोसर गप छै कि एतऽ अहाँ जे देखबै, कॉलेजके राजनीतिमे जे बेसिकली हेबाक चाही, नियम कायदा हेबाक चाही, ओ नियम कायदाके अवहेलना कयल गेलै। आओर हम बता दी कि अहाँ सब जे एकेडमिक कैरियर होइ छै, लिंगदो कमिटीके जे छै, जे नियम छै लिंगदो छात्र संघ कमिटीके, ओ लिंगदोके पालन नहि भेलै। बैलेट जे छै ओ अहाँके बाहरमे पाओल गेलै। ओ बैलेटके सीरियल नंबर 134 सीरियल नंबर बाहरमे घूमैत भेटलै अध्यक्षवला। एखनो ओहि चीजके विश्वविद्यालयके लोकके ध्यान देबाक चाही कि कॉलेजके प्राचार्यके द्वारा अगर नियम कायदाके पालन नहि कयल जाइ छै, तऽ ओहि चुनावके जे छै निरस्त कयल जाय। दोसर गप कि एतऽ बच्चाके जे हेबाक चाही, कैंपसमे चुनाव प्रचार करैके छै, कैंपसमे करैके छै। आब कहू, छात्र संघ चुनाव छात्र लड़तै कि पप्पू यादव लड़तै? पप्पू यादव जी लड़ै छथिन, अपना फेसबुक अकाउंटसँ जे छै पोस्ट होइ छै, मधेपुरमे इतना सीट जीते। आओर वएह अगर अथी करै छथिन, तऽ वही लिख देथिन कि मधेपुरमे इतना सीट जेतै, इतना मेरा खर्चा हुआ वहाँ पे। किया एगो बजट होइ छै। छात्र संघ लड़ैके लेल, लड़ै लए आदमी लड़ि जाइ छै, लेकिन नियम कायदाके कतहु पालन जाहि तरह हेबाक चाही, ओ विद्यार्थी परिषद छोड़ि कऽ नहि बेसीके बुझल छै, ना बेसिकली ज्ञान छै आओर नहि अहाँके। तकरे परिणाम छै कि लगातार 3 बेर विश्वविद्यालयके अन्दर विद्यार्थी परिषद प्रचण्ड जीत हासिल केने छै पूराके पूरा सीट पर। यूनिवर्सिटी लेवल पर तऽ अहाँ जीत जाइ छियै, विश्वविद्यालय लेवल स्तर पर अहाँ चुनाव जीत जाइ छियै, लेकिन ई कॉलेज लेवल पर हारि जाइ छियै हर जगह। हम देखलहुँ जे देखलहुँ, हमर जे डाटा यऽ, छत्र छाया, अहाँके छत्र छायामे जतऽ जतऽ लड़ल गेलै, 2017सँ 18 छोड़ि कऽ लगभगमे हार हासिल भेलै। कारण की छियै? सबसँ पहिले हम बता दी कि 2017-18 के जे चुनाव रहै, ओ भेलै अहाँके जे छै फरवरीमे जाकऽ, 2018के फरवरीमे जाकऽ। सेशन रहै 17-18। पुनः दिसम्बरमे चुनाव भेलै अहाँके, नवम्बर या दिसम्बरमे, 18-19 सेशनके। आओर फेरो 19-20 सेशनके चुनाव भेलै 2019 दिसम्बरमे। आब हमरा कहू कि एखन तक कतबी दिन भेलै, कए महीना भेलै? कैलकुलेट अहाँ कऽ लियौ। 1.5 सालके दरमियान अगर 3 बेर चुनाव भऽ जाय, तऽ सोचि सकै छियै कि ओ कतेक दिनका सत्र रहलै। कहै लए तऽ साल भरि होइ छै। ओहिमे अहाँ कहलहुँ कि सभ जगह, तऽ हम अहाँके बता दी कि राजनगर सेहो इएह मधुबनी जिलामे अबै छै, ओहो विश्वविद्यालयके के अङ्गीभूत कॉलेज छै। खुटौना सेहो विश्वविद्यालयके अङ्गीभूत कॉलेज होइ छै। ओतौ जे विद्यार्थी परिषद पूराके पूरा पैनलपर जीतके आयल छै। पिछला बेर विद्यार्थी परिषद सरसोपाहीमे पूरा पैनल जीतके आयल छै। अहियो बेर अहाँके जे छै झंझारपुरमे अधिकसँ अधिक सीट जीतल छै। हँ, एगो सीट अहाँके जे छै एतऽ मधेपुरमे जीतल छै। बाद बाँकी अहाँ आओर देख लियौ तऽ आओर तऽ कतहु छै नहि। जतऽ जतऽ विद्यार्थी परिषद लड़लै, अधिकसँ अधिक जीतके एलै। अन्तिम प्रश्न छी, मधेपुर नगर इकाइके गठन कहिया हैत? देखियौ, वर्तमान समयमे जे छै, जे दायित्वधारी छथि, हुनका जिम्मेवारी छनि आओर ओ यथाशीघ्र, कोरोनाके चलते रुकल छथि, ई महामारीके चलते, नहि तऽ गठन भऽ गेल रहितै। ई बितलाके बाद गठन जे छै करता ओ सब। कोरोनाके लए कऽ कोनो खास सन्देश जनताके लेल? देखियौ, ई तऽ माननीय प्रधानमंत्री मोदीजी आह्वान कऽ रहल छथिन आ सब पूरा देशवासी एक दोसरके सन्देश दैमे जुटल छी कि सब दूरी बनाके रही, अधिकसँ अधिक सेफ्टीके पालन करी, डिस्टेंस रहऽ आ सारा चीज छै कि ई जे छै वायरस छियै, महामारी छै। एहि महामारीसँ जतेक दूर जे आदमी रहथिन, ओतेक अथी हेतै। मिथिलामे जे छै एखनो ओना पहिले देखैत हेबै कि आओर हमरे सब अहाँके पूर्वज सब जे छै मानै छलखिन कि दूरी बनि कऽ रहै। ओहि चीजके दोसर नजरियासँ सेहो देखऽ लगलै, समाजमे भ्रम फैलाबैके कोशिश कयल गेलै, लेकिन पुनः आइ समाज फेरो वएह दूरी पर स्थापित भऽ रहलैए। तऽ ई चीज छै अहाँके कि हरेक चीज हरेक पूर्वजक जे कयल छै, जे पूर्वजक नियम छै, कतहु ने कतहु किछु ने किछु रहस्य जे छै सब चीजमे छुपल छै। ओहि रहस्यके हमसब बुझैके प्रयास करै। चलू, धन्यवाद। धन्यवाद अहाँ सबके। तऽ ई छलथि मिथिला 24/7के लेल गीतेश झासँ बातचीत। धन्यवाद, नमस्कार। चैनलके सब्सक्राइब करी, अपन टिप्पणी दियौ आओर वीडियोके लाइक करी।